एकटा कचोट कतौ ने कतौ एकटा भीतरमे जरूर रहए। यदि भैया बालकोनीमे छथि आओर चायके कप लऽ कऽ जाय, कनि जे एना कऽ ठाढ़ भऽ कऽ देखी जे केना की भऽ रहल छै, कपड़ाक जो भीतर कोनो बात भेलै, हमरा नहि मोन होइ छै बाहरके दुनिया देखऽके। किछु कऽ लेबै अहाँ, जँ अहाँ मिथिलासँ छी, अहाँके जे बाजऽके टोन अइ ओ अहाँके बता देत जे अहाँ बिहारसँ बिलोंग करै छी, अहाँ मिथिलासँ, अहाँ नेपालसँ बिलोंग करै छी। आइ अहाँ सोचलियै काल्हि मिथिला आ मैथिलीके लऽ कऽ बहुत बड़का अहाँ किछु नहि कऽ सकै छी। विचारधाराके अन्तर आबऽ लागल हुनका सबके। ओ की लागनि, अहाँके जे सोच अइ, अहाँ बस खाली मैथिली मैथिली करै छियै, नाच गाना करै लए जाइ छियै, मनोरञ्जन करै लए जाइ छियै। यदि मनोरञ्जने करै लए जाइ छियै तऽ की अहीं सबके अधिकार अइ? अहाँ मैथिली लए पहिने किछु केने नहि छी। एकटा अहाँ पत्रिका छपा लेबै, अहाँ चाहबै 300 सखी कीन लेती, ओहिके लेल ओ अखन मैथिलीके ओ स्थिति नहि एलैए। नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने, हम छी गुंजन श्री आ ई कार्यक्रम है face to face. Face to face में अपने मैथिली समाज में काज केनिहार, विभिन्न क्षेत्र में काज केनिहार जे लोक सब छथि तिनका हमसब बजबैत रहलियनि हँ, हुनकासँ गपशप करैत रहलियनि हँ। विशेष रूपसँ मैथिली सन्दर्भित ई केन्द्रित रहल है। एखन तक जे अपने लोकनि देखल से भारतीय मिथिला जे छै से केन्द्रितमे छल। हमरा सङ्गे छथि आइ आरती झा। सबसँ पहिले स्वागत है आरती जी अपनेके। धन्यवाद। आरती जी के गाम सिनवारा छनि, सिनवाराके लगमे लहेरियासराय अइ आओर लहेरियासरायके लगमे दरभंगा, तऽ तैँ ई कहैए जे दरभंगाके छथि आरती जी। मुदा हिनकर विवाह होइ छनि राजविराज नेपालमे। मने आरती जी भारतमे हिनकर नैहर छनि, सासुर छनि नेपाल। दुनू पारक मिथिलामे काज करैत छथि। सखी बहिनपाके अपने लोकके नाम सुनने हैब। सखी बहिनपाके फाउंडर छथि। सखी बहिनपा कतेक काज कऽ रहल अइ, की की काज सब कऽ रहल अइ ताहिपर गपशप करब। सखी बहिनपासँ पहिने आरती जीके की सामाजिक जीवन छलनि ताहिपर गपशप करब आओर हिनकर व्यक्तिगत जे जीवन छनि तहियोपर गपशप करब। सबसँ पहिने शुरू करऽ चाहब आरती जी, अहाँके नैहर दरभंगा अइ, सासुर राजविराज अइ, लेकिन नैहर सासुर तऽ एकटा कॉमन छै अपना सब एहिठाम, जे बेटी छनि, जे धिया छथिन तिनकर नैहर सासुर छनि। हम ई जानऽ चाहब जे एकटा यात्रा अहाँके नैहरसँ सासुरके यात्रा अइ, दोसर यात्रा नैहरोमे एकटा यात्रा छै विवाहसँ पहिने बेटीके, तऽ ई दुनू यात्रा हमसब बुझऽ चाहब। नैहरके तऽ ई कहब कि जे ओहि समयमे होइ छलै, बाबूजी बहुत खुलल विचारधाराके छलखिन, मुदा भैया जे छलखिन बड़का, हुनकर एकटा किछु नियम छलनि, ओहि नियमके अनुसार हमरा सबके चलऽ पड़ै छलै। एकटा मानमे मानदानमे कतहुसँ कोनो कमी नहि, मुदा अहाँ स्वतन्त्रताके जहाँ बात करबै अहाँ, तऽ अहाँ इसकुल जाउ, इसकुलसँ अहाँ घर आउ, घरके भीतरके अहाँ फेर महारानी छी, जे करैके यऽ हँसी मजाक एकटा स्वस्थ वातावरणमे मतलब आगाँ बढ़ऽके हमर सबके ई रहल परिवारके। घरेमे। हँ, लेकिन रहू घरेमे ठीक छै। तऽ हमरा सबके ओहि समयमे जे उम्र छलै ओहि चीजके अनुभवो एतेक नहि भेल। घरमे छी तऽ घरेमे छी, कोनो बात नहि छै, मुदा छोट छोट शौक सेहन्ता, अपन पसन्दके कपड़ा लत्ता अहाँके पहिरऽके अछि ओहो अहाँ नहि पहिर सकै छी। पाबनि छै, दुर्गा पूजा छै, छठि छै, अहाँके जे करऽके, माँ बाजार जेती, माँ आनि कऽ देती, जे आनि कऽ देती अहाँ पहिरू। इसकुल जाइ छलहुँ, सङ्गी साथी सबके अपन अपन देखै छलियनि, अपन अपन शौक सेहन्ता। अखनके समयमे तऽ ओतेक ई मोबाइलके तऽ जमाना खैर नहि छलै, तऽ बहुत बात तऽ नहि, मुदा आपसमे जे गपशप हुए तऽ हुनका सबके देखियनि, हुनका सबके ओतेक प्रतिबद्धता नहि छलनि हुनका सबके, भैया सबके, बट हमर सङ्गी साथी सबके। हँ, तऽ शौक तऽ बड़ लागए, लेकिन ठीक छै, कोनो बात नहि छै। हमेशासँ एकटा ई छलए, पैघ बाजै छथिन तऽ आदर करबाक अइ, मुदा एकटा कचोट कतौ ने कतौ एकटा भीतरमे जरूर रहए जे आइ भैया सब घुमि कऽ आबै छथिन 10 बजे रातिमे, 12 बजे रातिमे, कोनो प्रॉब्लम नहि छै। हमसब बालकोनियोमे जाइ छी, यदि भैया बालकोनीमे छथि आओर चायके कप लऽ कऽ जाय, कनि जे एना कऽ ठाढ़ भऽ कऽ देखी जे केना की भऽ रहल छै, कपड़ाक जो भीतर तऽ चलि तऽ जाय एके सेकेंडके लेल, मुदा मोनमे तऽ आबए ई कोनो बात भेलै, हमरा नहि मोन होइ छै बाहरके दुनिया देखऽके। लेकिन कोनो बात नहि, +2 तक इंटरमीडिएट केलहुँ, विवाह भऽ गेल, तऽ एते तकके हमर जे छै से पारिवारिक जीवनके बात कऽ रहल छी। एखन जे अहाँके मने ई जे एकटा हमरा अहाँके समाजमे अहाँ सभक जे समय रहल अइ, नेनपनके जे समय रहलै ताहिमे एहन बन्दिश जकाँ एकटा रहलै जे बेटी जे छथि से घरके अन्दरे रहथि, मने आङ्गनके भीतरे रहथि, बेटा पूरा दुनिया जाइ छलथि हेँ। ई सिस्टमसँ अहाँ एलियै आओर अहाँके विवाह भऽ गेल प्लस टूमे। आब अहाँ एलियै एकटा दोसर देशमे, एकटा दोसर घर। सामान्यतः बेटी तऽ दोसर घरमे जाइ छथि, दोसर गाममे जाइ छथि, आब दोसर राज्योमे जाइ छथि, अहाँ तऽ दोसर देशमे गेलियै, तऽ ओकर केहन अनुभव रहल विवाहके बादके? दोसर देशमे गेलाके बादो की छलए जे चूँकि कोनो अन्तर नहि रहए, एहि पार कि ओहि पार, अपन सबके भाषिक रूपसँ लिअ, सांस्कृतिक रूपसँ लिअ, एतेक बेसी समानता अइ जे ओहि हिसाबसँ यदि कहब तऽ हमरा कोनो अन्तरे नहि बुझायल। वएह भाषा इम्हर बाजै छलहुँ, वएह ओतऽ बाजऽके बात छलए, वएह पाबनि तिहार इम्हर करै छलहुँ, वएह फेर अपना सासुरमे करै छलहुँ। ओहि हिसाबसँ हमरा बहुत अन्तर नहि बुझि पड़ल। तखन बात कहलहुँ पारिवारिक माहौलके। वैचारिक माहौलोमे ओहिठमा की छलए जे सासुरमे माँओ जे छलखिन, मतलब साउस, तऽ एहि सब चीजके हुनका देखिन ई नहि जे अहाँ पुतहु छी तहन अहाँके सब चीज बादमे कयल जायत, एहन हुनका पता रहनि ई भतखौकी हमर पुतहु, हिनका भात नाश्ता करती नहि करती, हिनका भात चाही। तऽ जे हमसब 15-20 आदमी संयुक्त परिवार सासुरमे, चूँकि नैहरोमे हमसब पैघे परिवारसँ आयल छलहुँ, पितियोत भाय बहिन, पढ़ाइ लिखाइके पते अछि, पढ़ाइ लिखाइ दुआरे गामसँ भाय बहिन सब रहै छलै घरपर, तऽ ओ ओहि ओहो हिसाबसँ पारिवारिक रूपसँ हमरा बेसी अन्तर तऽ बुझि नहि पड़ल। संयुक्त परिवारसँ संयुक्त परिवारमे एलहुँ, तैयो एकटा मोनमे कतहु ने कतहु एकटा हदस जकाँ तऽ छलैहे, केना पहिने खा लिअ, भूख लागलो अइ तऽ हम केना पहिने खा लिअ। मुदा माँके देखियनि, हुनका पता रहनि जे एकरा भात पसन्द छै, ए आरती जाकऽ अपन खाना खा लिअ गऽ। माँ केना खा लेबै, कहाँ केओ खेलखिन हन, अरे सब अपन अपन हिस्सा खेथिन, चुपचाप जाकऽ खाउ गऽ। फेर कनिक माहौलके अन्तर केना छलै, माँ हमर साउस जे छलखिन ताश खूब सुन्दर खेलाइ छलखिन। तऽ ओ सब चीजके औरतके ओहिठमा, हमर बड़की दियादनी डॉक्टर छथि, डॉक्टर रानी झा, एखन जनकपुरमे डॉक्टर छथि, ओ हुनको विवाह जे भेलनि तऽ ओ जस्ट ग्रेजुएशन केने छलखिन आओर विवाहके बाद ओ MBBS केलखिन सासुर अयलाके बाद। तऽ सासुरमे ई चीज रहै, पढ़ाइ लिखाइके लेल हमरा नैहरोमे कोनो बन्दिश तऽ नहि छलए, मुदा हम कहि देलहुँ वएह एकटा दायरा रहै, ओहि दायरामे रहबाक छलै, नीके लागै कतहु ने कतहुसँ एकटा सीमा रेखामे रही। फेर एतऽ सासुर एलहुँ तऽ घरमे फ्रीडम छलए, ताश खेलाउ, हँसी मजाक करू, माथपर आँचर राखैत जे अपन सबके एकटा मर्यादा होइए ओ मर्यादाके पालन करैत। खास कऽ जे विवाह भेल डॉक्टर साहेबसँ, डॉक्टर अखिलेश झा जी, हुनकर जे सोच एकटा छलनि ओ कतहु ने कतहु ई रहै, दुनिआँमे जतेक आदमी छी सब ह्यूमन बीइंग जतेक छी सबके अपन एकटा वैचारिक स्वतंत्रता हेबाक चाही, सब दुनिआँमे जतेक गोटा छी सबके अपन अपन एकटा पर्सनैलिटी अइ, ओकरा डेवलप करबाक छै। हँ, अहाँ किनको अहित नहि करू, एकेटा फण्डा राखू, अपनासँ जते तक भऽ सकै ककरो बिगाड़ैके काज नहि करू, तकर अलावा अहाँके जे नीक लागैए अपना से अहाँ कऽ सकै छी। ई चीज हमरा सासुरमे आबि कऽ भेटल। अहाँके सासुरमे के थोड़े गप करी सासुर। हाँ हाँ। डॉक्टर अखिलेश झा से अहाँके विवाह होइए और अखिलेश झा अपना समयमे जहन ओ जे समय रहै खूब पाइ कौड़ी कमाएके, जे समय रहै मने एकटा डॉक्टरके पैसा बहुत मने पाइवला पैसा छै, अगर जकर जमि गेल तऽ जमल जमायल हुनकर डॉक्टरी रहनि, ओ समय रहै खूब पाइ कमाएके। मुदा डॉक्टर साहब मिथिला मैथिलीके बहुत प्रेमी लोक, एहनमे केहन लगै छलै जे एकटा स्त्रीके नाते अहाँके केहन लगै? हाँ हाँ, स्त्रीके नाते तऽ की कहब, नेपाल मैथिल समाज एकटा संस्था छलै, विवाह भेल और विवाह और दुरागमनमे हमर तेसर सालमे दुरागमन भेल, तऽ 2 साल तकके जे सुनिए खाली, आँखिसँ देखऽके अनुभव नहि छलै, सुनिए जे डॉक्टर साहेब जे छै से एकदम काठमाण्डूमे अपन पेशा तऽ जे करै छथि से करै छथि डॉक्टरी पेशामे, तकर अलावा हुनका जतेक समय भेटै छनि ओ मात्र और मात्र अपन मैथिली भाषाके केना संरक्षण हैत, केना संवर्धन हैत, एहिके लेल लगातार सेमिनार कहू, पर्चा छपबा कऽ घरे घरे बँटनाइ कहू, बहुत रास काज करैत धीरे धीरे ओहि समय तक तऽ बस कोनो बात नहि छै। ओकर बाद बाल बच्चा जखन भऽ गेल, हल्का फुल्का झंझट हुए तखन, हे कथी हम मिथिला मैथिलीमे लागल रहै छियै। उम्र कम छलै, 19 सालमे विवाह भेल छलै, हम अपनो पढ़ाइ लिखाइ ग्रेजुएशन तक बॉटनी ऑनर्समे विवाहके बाद फेर केलहुँ। डॉक्टर साहेबके शुरूमे तऽ तैयो कनि मनि हुए, जखन बौआ पैघ भेल तकर बादो हुनका देखियै जे रुझान जे छै से अपन इएह काजके प्रति जे छै, अपन भाषाके प्रति हुनकर जे रुझान देखियै तऽ झंझट हुए, झूठ नहि कहब, हमरा हुए कहियै अहाँ जे भरि दिन ओहिमे लागल रहबै तऽ ई बाल बच्चाके सेहन्ता हुए, लोकके बच्चा एतऽ डॉक्टरके कनिआँ छी, एकटा कम उम्रके सोच कहू या जे कहू, या हम भीजल नहि छलहुँ ओहि टाइममे, एहि अपन भाषोके प्रति एतेक अभिरुचि भऽ सकैए ककरो, ई हमरा भीजल हम नहि छलहुँ। तऽ हमरा हुनकासँ ई सब बातके लेल हुए जे बच्चाके नीक इसकुलमे देब, सबके सेहन्ता होइ छै, घर कीन जमीन कीनब, घर बनायब, कथीमे लागल रहै छी। फेर एहन भेल जे काठमाण्डू डॉक्टर साहेबके छोड़ऽ पड़लनि, आओर होइ छै परिस्थिति अहाँके एहन बनैत जायत, जिम्मेवारियोके बोझ एलनि आओर किछु परिस्थितियो एहन बनलै, काज तऽ ई करिते रहला, लेकिन जाहि गतिसँ ई काज कऽ रहल छलथि काठमाण्डूमे, ओहि गतिमे स्वतः कनिक शिथिलता आबैत चलि गेल। ओकर बाद धीरे धीरे पारिवारिक माहौल, अहाँ तऽ जिनका सङ्गे ओतेक समय बितायब ओ प्रभाव तऽ अहाँ पर पड़बे करत। ई तऽ मैथिलीए लए जिनाइ आ मैथिलीए लए सब बात केनाइ, ओ आबैत चलि गेल, आत्मसात करैत चलि गेलहुँ। एकटा भाषाके प्रति तऽ से रुचि आयल। ओहि समयमे डॉक्टर साहेब सङ्गे जे विभिन्न कार्यक्रम सबमे हम जाइ तऽ हम देखियै जे एहिमे मैथिलानीके या महिलाके संख्या जतऽ 400 पुरुष छथि ओतऽ 4टा महिला छथि, ओहो 4टा महिलामे 2टा महिला चंगेरामे पाग दोपटा उठा कऽ स्टेज पर, हमसब शो पीस नहि छी, अखरा अखरा तऽ अखरा, लेकिन हम तऽ हमर कोनो एहन खास गतिविधि तऽ छलै नहि जे अखरै मन अखरै छै मोनमे, मुदा बुझऽ नहि पड़ै छै जे एकरा की करियै, एकरा एहिके लेल हम सॉल्यूशन की कऽ सकै छी, की कऽ सकै छी। ठीक छै, कोनो नहि। फेर ओकर बाद सोशल मीडियाके हम बहुत पैघ एहिमे एकटा योगदान मानै छी। मिथिला राज्य निर्माण सेनासँ हम जुड़लहुँ, ओहिमे जुड़लहुँ, विभिन्न तरहक एकटा एकटा ओ जे टीम छलै, अखनो अहाँ देख रहल छी विभिन्न संस्था सब काज कऽ रहल छथि, अनूप कहू, अक्षय भाई कहू, राजेश भाई कहू, अमरनाथ भाई कहू, एकटा टीम छलै हमर सबके। नीक लागए, लागए जे नहि सुच्चा मैथिली प्रेमी, अपन मिथिला प्रेमी एकटा टीम अछि आओर एहिमे हमरो काज करऽके अवसर आओर एकटा एहन प्लेटफॉर्म जतऽ हम अपन मोनके बात राखि सकै छी। किएकि बियाह तऽ परिवारमे आबि कऽ डॉक्टर साहेबके संगतमे आबि कऽ रोपाइए चुकल छलै, ओ एकदम आत्मसात, ओ गुट्टी जकाँ पिया चुकल छलखिन अपन बाल बच्चा सबके जे भाय अपन मातृ, किएकि हमसब हीन भावनाके शिकार छी। अरे जहाँ 4टा लोक देखलहुँ, सोसाइटी देखलहुँ, केना मैथिलीमे बाजत, ई तऽ कहत ई देहातसँ उठि कऽ आबि गेलै, तऽ गँवारके भाषा बाजै छै। ओहि सबसँ ऊपर उठबैके प्रयास केलखिन, बालो बच्चाके कहलखिन अपन मातृभाषा पर, अपन मातृभूमि पर 2टा चीज पर गौरव करैत रहब, जिन्दगीमे अहाँ कहियो दुखी नहि हैब। एखन अपने लोकनि देख रहल छी face to face Mithila chapter पर अजुका अतिथि छथि आरती झा, हिनकासँ आओर गपशप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। ब्रेक के बाद पुनः अपना सबके स्वागत है कार्यक्रम में फेस टू फेस चैनल मिथिला चैप्टर। अतिथि छथि आरती झा। आरती जी, एकटा महिलाके अपन पारिवारिक जीवनसँ निकलऽमे कमसँ कम जाबे ओकर धियापुता सियान नहि भऽ जाइ छै, जाबे लगभग सेटल जकाँ नहि भऽ जाइ छै, कने परेशानी होइ छै, परिवारमे उलझल रहै छै। मुदा अहाँ परिवारसँ निकलै छी आओर मैथिलीके लेल विभिन्न काज सब करै छी, तऽ परिवारसँ निकलि कऽ सामाजिक जीवन तक आबऽके कोना रहल अहाँके यात्रा? ई तऽ की भेल कि स्वतः आबैत चलि गेल ओ चीज, हमरा ओ काज जकाँ लगबे नहि कयल, कियाकि ओ जे वातावरण जाहि ढङ्गके छलै ने घरके, ई अपना मोनमे। अहाँ ई कहऽ चाहै छी जे अहाँके पूरा सामाजिक जीवनके क्रेडिट डॉक्टर साहबके छनि? छनि, डॉक्टर साहबके महत्वपूर्ण भूमिका छनि। ई यदि हम ई बात नहि बाजै छी तऽ ई हम अन्याय करै छी। अहाँ अन्याय नहि करऽ चाहै छी? नहि, डॉक्टर साहब छथि। ओकर बाद फेर की भेल जे आओर एकटा तऽ ओ भाषाके बात भऽ गेल। तकर बाद फेर एकटा कतहु ने कतहु ई चीज कहलहुँ ने, ओ ओहि क्रममे जे विभिन्न कार्यक्रम सबमे हम जाइ तऽ महिला सबके संख्या, तऽ ओकर अलावा जाहि परिवेशमे रही ओ जे भीतरके वेदना महिला सबके देखियनि, 2टा पैसा आइ हमसब की छै कतबो घरवला कमा कऽ देता, आइ नैहरमे मायके एगो नुआ कीन कऽ जे 500 टकाके एगो सूती साड़ी यदि कीन कऽ दैके हमर सबके अवस्था नहि हुए, कखनो कालके की हैत यदि अहाँ कमाइत नहि रहू ने, छोटो टाके बात बहुत लागि जायत, लागि जायत। हँ, तऽ ओ जे एकटा स्त्रीके वेदना होइ छै कतहु ने कतहु मोनमे लागए जे 2 पैसा आइ एहन वातावरण बनलै, आवश्यकता नहि बुझि पड़ल जॉबके, मने पढ़ल लिखल छलहुँ, इम्हरसँ दबावो नहि रहए परिवारसँ जे अहाँ नौकरी नहि करू या कोनो बात, एहन आवश्यकता नहि पड़ल, बाल बच्चाके पढ़बैत लिखबैत आगाँ बढ़बैत ठीक छै। मुदा हमही टा अपन परिवारे टाके बात तऽ नहि छै, एकटा समाज जतऽ अहाँ रहै छी। आओर डॉक्टर साहेब चूँकि जॉबमे छलखिन तऽ विभिन्न विभिन्न जगह जाइके, नया नव नव आदमीसँ भेँट करऽके मौका सेहो भेटै छलै। तऽ देखिए हम स्त्री सबमे सहैके जते हमसब आइ लगभग 50% छी हमसब, आइ मैनेजमेंट, आइ घरमे 4टा पाहुन यदि 12 बजे रातिओमे आबि जाइ छै तऽ एकटा घरमे यदि देखै छी तरकारी तीमन की अछि तऽ भाँटा अइ, हमसब वएह भाँटाके एगो भटबर तरुआ तरि कऽ दऽ दै छियनि, भाँटा अदौरी बना कऽ खुआ दै छियनि, भाँटाके ओ हमही सब कऽ सकै छी। तऽ हमसब एते मैनेजमेंट सम्हारै छी। आओर हमसब की देखै छी, हमर घरवला कथीमे खुश रहता, हमर बाल बच्चा कथीमे खुश रहत, जरूरी छै। मुदा ओहिके सङ्ग सङ्ग स्त्रीके अपनो एकटा आकाश छै, ओहि आकाशमे हमरो सबके उड़बाक ओतबे अधिकार चाही। अहाँ एहि घरवला 9-10 बजे रातिमे आबै छथि, हुनका बड़ बढ़िआँ कमा कऽ एलखिन, अहाँके तऽ जॉब 6 बजे अहाँके छुट्टी भऽ गेल, अहाँ 10 बजे चौक चौराहापर हँसी मजाक यदि कऽ रहल छी तऽ आइ हमसब कतहु गेलहुँ 6 बजेके बाद अन्हार किया भेल, ई प्रश्न अहाँ किया पूछै छी? अहाँ जखन बाहर जाइ अहाँ देखै छियै ने, वएह दुनिआ छै, स्त्री पुरुष बाजै लए अहाँ एकटा बात बाजब, घरमे आबिकऽ एकटा बात बाजब, ई भाषामे सेहो लागू होइए। 1 से 1 धारे झा सब जे छथि ओ बाहरमे आबिकऽ हाय मैथिली की बस मैथिली, मैथिली की मैथिली, घरमे आबिकऽ अपन धिया पुता कनिया नहि, ओ बाजऽमे लाज होइ छनि। ई काज तऽ अहूँ करै छी आरती जी, अहाँ जे लोकके जखन अपना कार्यक्रममे बजबै छियै, हँ, हुनका जे अंगवस्त्र दै छियै ओहियो पर लिखल रहैए जय मैथिली। जी, तऽ हम जे जय मैथिली करै छी ओ फेर हम घरमे ओहि चीजके लागू करै छी। हमर बाल बच्चा, बेटा हमर आर्टिफिशियल इंटेलिजेंसमे एखन PhD कऽ रहल अछि, ओकर सब्जेक्ट लैंग्वेज छै आओर लैंग्वेजमे मैथिली राखने अइ। ओ अपन इंजीनियर अछि, ओ अपन तरीकासँ ओ मैथिलीके काज कऽ रहल अइ, घरमे मैथिलीए टा बाजैए ओ। बेटी हमर मैथिलीए टा, एना नहि छै हम बाहर एकटा छी आओर घरमे आबिकऽ हम अपन बाल बच्चा सङ्गे ओ चीज नहि ई करै छी, हमर बाल बच्चा सेहो अपन भाषा। की कारण लगैए जे मंच पर आबि कऽ लोक मिथिला मैथिलीके बात करै छथि मुदा घरमे हुनकर भाषा बदलि जाइ छनि, मने कमसँ कम अपना भाषोमे ओ नहि बजै छथि, की कारण लगैए अहाँके? हीन भावना, ओ हीन भावना सबसँ बेसी तऽ प्रवासमे जखने गेलहुँ, अहाँ गुजरातमे गेलहुँ तऽ अहाँ गुजराती सिखाबऽ लागलहुँ धियापुता सबके। अहाँ सबके लागैए जे दिल्ली एलहुँ तऽ पंजाबी कल्चर अपनेलहुँ, हुनकामे ढलऽ लागलहुँ, तेरे को मेरे को किछु कऽ लेबै अहाँ, जँ अहाँ मिथिलासँ छी अहाँके जे बाजऽके टोन अइ ओ अहाँके बता देत जे अहाँ बिहारसँ बिलोंग करै छी, अहाँ मिथिलासँ, अहाँ नेपालसँ बिलोंग करै छी। तऽ अहाँ दू पारके मिथिलाके देखै छी आरती जी, अहाँके नैहर भारतीय मिथिलामे आओर अहाँके सासुर नेपालीय मिथिलामे, दुनू पारके जे मिथिलाके स्वभाव छै ताहिमे मूलभूत की अन्तर लगैए? हमरासँ जँ पूछब ने, चूँकि आब ई सखियो बहिनपाके लऽ कऽ कहि सकै छी अहाँ, ओहिठाम हमरा हमरा हिसाबसँ तऽ दुनिआँके कोनो कोनामे हमसब जते मैथिल छी ने, कोनो अन्तर हमरा नहि बुझाइए। लगभग ओही ढङ्गके सोच ओहो पारमे छै, वएह सोच इहो पारमे छै। स्त्रीके सन्दर्भमे वएह बात अछि, की अन्तर छै? वएह सोनी तुमरो बहै छै, वएह सोनी तिमरो बहैए। मने नैहर आओर सासुरके हमरा की लागल, ई जे छै ने हमसब की करै छी, एकटा कतहु सेमिनार कऽ लेलहुँ, नेपालके लोकके बजा लेलहुँ, अन्तर्राष्ट्रीय नाम दऽ देलहुँ। वाह, जखन हमसब आइ सुगौली सन्धिके मारल हमसब मात्र एकटा बॉर्डर हमरा सबके सब चीज अलग कऽ देत की? नहि कऽ सकैया ने। सब चीज हमर सबके मिलैया, सोच सेहो मिलते अछि। एखन सरकार के स्तर पर, माने गवर्नमेंट, दुनू देशक गवर्नमेंट के स्तर पर अलग मने अलग कयल जेबाक जे एकटा चक्रचालि चलि रहलैए तकरा केना देखै छियै? बहुत दुखद अवस्था अछि ने। एकरा कमजोर बनाबऽके लेल देखू, सबसँ पहिने तऽ जातिगत दलगत ई राजनीति चलैए सबठाम। अहाँके ब्राह्मण एकटा तऽ एकटा बात कहलहुँ, आइ मैथिली कमजोर किया हमर सबके अछि? मधुबनीवला कहै छथि हमरासँ शुद्ध केओ बजिते नहि यऽ, दरभंगावला कहै छथि हमरासँ शुद्ध, जनकपुरवला कहै छथि हमरासँ शुद्ध। भागलपुर कतऽ गेलै, पूर्णिया कतऽ गेलै, सहरसा कतऽ गेलै, एहिठमा अहाँके बीरगंज कतऽ गेलै? कहैके मतलब छै जे हमरा हमसभ तऽ कुचक्रके शिकार ओहिना भऽ रहल छी। हमरा सबके छोट छोट बना कऽ जे छै हमर सबके अस्तित्वविहीन कऽ रहल अइ सरकारके कहू, आ दोषी हमसभ अपने छी। हमरा केओ कहि देत जे अहाँके भाषा हम जेना ई चीज बुझनाइ तऽ सबसँ पहिने जरूरी छै ने। हम जेना बाजै छी हमर बस टोन फरक अइ, अपना पर ई विश्वासके कमी। हमहूँ जे इसकुलमे पढ़ी हमरा बड़ दावा रहए, हम हमरा सन मैथिली केओ, हम तऽ शुद्ध बाजी। शुद्ध आओर अशुद्धके खेलासँ निकलब ने बहुत समस्या, तखने समस्याके समाधान छै, हमरा जेना बुझि पड़ैए हमर दृष्टिकोणमे। तऽ अहाँके सखी बहिनपा जे अहाँके ऑर्गेनाइजेशन अइ, एहि सम्बन्धमे ओ की काज कऽ रहल छै से अहाँसँ पूछब, मुदा ताहिसँ पहिने ई पूछऽ चाहै छी जे सखी बहिनपा जे अहाँ शुरू केलहुँ ताहिसँ पहिलैयो अहाँके सामाजिक जीवन रहए, जाहिमे अहाँ मिथिलाके अनुपम डेग नामके एकटा संस्थामे रही, बहुत रास काज करी। विशेष रूपसँ मिथिलाके अनुपम डेगके जे एकटा योगदान छै ओ ई छै जे एखन अपने लोकनि सुनने हेबै एकटा चलित शब्द बहुत प्रयोगमे एलैए देशमे, जेना चलित ATM, मने चलित आन आन बहुत रास चीज छै। तऽ मिथिलाके अनुपम डेगके एकटा प्रोजेक्ट रहै, काज रहै, बहुत अमूल्य काज रहै, जे नाम अनुपम छै तहिना ओ काजो रहै जे ओ चलित पुस्तकालय एकटा लगबै, जेना पुस्तकके प्रदर्शनी कोनो गाममे कोनो ठाममे कोनो शहरमे गेल तऽ पुस्तकके प्रदर्शनी लगलै। मिथिलाके अनुपम डेग अहाँ केना शुरू केलियै, कि अहाँ शुरू केलियै? मिथिलाके अनुपम डेगसँ पहिने हम सखी बहिनपाके निर्माण जे छै मिथिलाके अनुपम डेगसँ पहिने भऽ चुकल अछि। अच्छा। मालदीव्समे रही, मालदीव्समे रही, अपन भाषा लए बड्ड खगए, केओ बाजऽवला नहि, दोसर भाषा ई कनेक्ट नहि कऽ पाबी अपना आपके। आओर कहलहुँ ने ओ पीड़ा, स्त्रीके पीड़ा, हमरा की लागल ई एकटा एहन प्लेटफॉर्म अछि जतऽ हम मातृशक्ति आओर मातृभाषा दुनूके एक प्लेटफॉर्म पर मे आबि कऽ हमर मोनके जे बात अइ ओ हम कतऽ बाजब? रोड पर जाकऽ तऽ नहि बाजि सकै छी ने, एहन जगह बाजब नहि जतऽ हमर बात पहुँचै। सखी बहिनपा मालदीपसँ शुरू भेल, मुदा हम एहि बातके एना बुझि सकै छी कि जे अहाँ अपन बात सुनाबै लेल एते बड़का ऑर्गेनाइजेशन ठाढ़ केलियै? हम अपन बात नहि, मिथिलाके महिला सबके बात सुनाबऽके लेल। जते हम मिथिलाके महिला छी हमसब एक जगह जा तक एकत्रित नहि हैब, सामूहिक शक्ति जा एक आवाजमे जाबऽ तक हमर सबके सरकार तऽ बहिर बनल अइ। आओर हमसब की करै छी, खाली गप करै छी एहिठमा अधिकारके, कर्तव्य जीरो करब, अधिकार फलाँ, सरकारके खाली दोषी बना कऽ, पुरुषके दोषी बना कऽ, पुरुष प्रधान समाज अछि। आरती जी, अहाँ एतेक बेबाकीसँ बाजि रहल छी, पर हमरा एकटा आओर सवाल बीचमे पूछैके इच्छा होइए जे सामान्यतः जे स्त्री विमर्श एखन छै, मने स्त्री विमर्शके जे सन्दर्भ छै ओहिमे होइ छै जे पुरुषके, एहि दुआरे हम नहि पूछि रहल छी जे हम पुरुष छी तऽ एज ए मेल मेम्बर नहि पूछि रहल छी, एकटा कॉमन ई बात कहै छी जे स्त्री विमर्श मने होइ छै पुरुषके जतेक अहाँ गरिया सकी वा जतेक अहाँ नीचाँ देखा सकी, गरियेनाइ कने एकटा छोट शब्द भऽ गेल हँ, तऽ पुरुषके जतेक अहाँ मने एंटीमे जा सकी ओतेक बड़का अहाँ प्रगतिशील स्त्रीवादी होइ छी। एकरा केना देखै छियै अहाँ? की अहाँके लगैए जे पुरुषेके मने पुरुषके काउंटरे कऽ के स्त्री अपन काज कऽ सकैए, एना लगैए? केहन बात करै छी अहाँ? अहाँ देखियौ एहि समाजमे आइ काल्हि तऽ मतलब पत्नी पीड़ित पुरुष अहाँके कते भेट जेता। अहाँ अहाँ महिलाके बात करै छियै, हर एगो बात कहै छी, महिला जे छथि ओहि परिवारके पाग होइ छथिन, समाजमे इज्जत यदि दियाबै छथिन तऽ महिला दियाबै छथिन। कोनो पुरुष कतबो नीक काज कऽ लेता, यदि हुनकर स्त्री ओ समाजके लेल यदि अनुकरणीय नहि छथिन, हुनकर विचारधारा यदि नहि मिलऽवला छनि, तऽ ओहि पुरुषके इज्जत नहि रहै छै। ई बात तऽ अहाँके तय तय अछि। हम महिला सब की करै छी, सेंटिमेंटल ब्लैकमेल करै छी घरवलाके झूठेके। बेचारा जखन कमा खटा कऽ साँझ कऽ घर एता, एक कप हमर ई हम अपन व्यक्तिगत विचार सब दऽ रहल छी, हँ, अहाँ एक कप चाय बना कऽ ओहिठमा बैसू ने, हुनकासँ गप करू ने। अहाँ आइ ननदिके खिस्सा, साउसके खिस्सा, एक तऽ ओ आदमी परेशान भऽ के आयल अइ, आओर आइ अहाँके बड़ इच्छा होइए, अहाँके जे बहिन अछि तकरा लए अहाँके घरवला किछु करए, अहाँके माय लए, अहाँके भाय लए करए, अहाँ ओकर मायके बहिनके नहि करबै? अहाँ सुना कऽ ओ आदमी कमा कऽ आनि रहल अइ, ओहि पैसासँ अहाँ घरो चलाउ, तरकारी तीमन अपना कीनू, बाजार हाट, कोनो बिल चुकबऽके गप छै ऑफिस, किएकि अहाँ अपन काज जखन करबै, जते अहाँ काज केने रहबै ओतेक अहाँके कॉन्फिडेंस बढ़ल रहत। अहाँ कहि तऽ सकबै ने, हम भरि दिन घरेटा नहि रहै छी, हम तऽ बाहरोके काज सफाइ ई करै छी। एहि सन्दर्भमे हम कहब, एहन किछु परिस्थिति बनलै, किछु लोक डॉक्टर साहेबके अहिना, यौ डॉक्टर साहेब, अहाँके तऽ बड़ा नीक अइ, बड्ड सुख अछि अहाँके, अहाँके देखै छी जे कनिआँ बरछी सम्हारि दै छथि, आ हमरा सबके देखियौ सबटा अपने करऽ पड़ैए। बड़ सुन्दर जवाब देने रहथिन, कहलखिन ओहिके लेल करेजा बड़का टाके चाही। अहाँ ई सोचबै जे अहाँके कनिआँ लाइनमे लगती, केओ धक्का दऽ देतै। ओहि छोट छोट सोचसँ जाबत तक मर्द ऊपर नहि उठथिन, एहिठमा न मर्द खराब न औरत खराब, एहिठमा सोच खराबके हम बात कहि रहल छी। ई गलत बात छै जे खाली पुरुषके खाली गलती रहै छनि, महिलो ओतबे दोषी रहै छथिन। ओ डिपेंड करै छै किनकर कोन स्वभाव छै। जे स्त्री कनि सहनशील होइ छथि, परिवारके लऽ कऽ चलै छथि, ओ परिवार एहन सुखी कोनो परिवार नहि होइ छै। आरती जी, अहाँ सखी बहिनपाके फाउंडर छी आ फाउंडिंगके गप करैत रही केना ई बनलै से, लेकिन एकटा मिथिलाके अनुपम डेग सेहो अबैए अहाँके जीवनमे एकटा अध्याय जकाँ, ओहिपर केना की भेल से जानऽ चाहब हमसब। हँ, हम कहि रहल छी। तऽ मालदीव्समे रही, मिथिला सखी बहिनपाके निर्माण भेल, हमसब अपन काज कऽ रहल छलहुँ ओहि सन्दर्भ पर। मिथिला के अनुपम डेग से पहिले के पहिने बात। के बात अइ। फेर हम आबै छी मिथिला के अनुपम डेग पर। ओहिमे फेर की छलै, ई नियम छलै अहाँ एहिमे पोस्ट मैथिली टामे मात्र कऽ सकै छी आओर कोनो भाषा एहिमे मान्य नहि अछि। जत मिथिलाके दुनिया भरिके कोनो जाति, कोनो धर्म, कोनो वर्गके लोक जे मैथिली भाषी छथि एहि समूहके मेम्बर बनि सकै छथि, महिला होइ भऽ कऽ। फेसबुक पर? फेसबुक पर, ई फेसबुक के बात छलै। ओहि ओकर बाद हम आबि गेलहुँ नेपाल। एक 1.5 साल के बाद जखन हम नेपाल वापस एलहुँ तऽ ओहिठमा निराजन जी आओर किछु युवा वर्ग सब नीक काज कऽ रहल छलथि। इच्छा काजोसँ बेसी हुनकर सबके बातसँ ई बुझि पड़य जे हिनका सबके, आओर ई बात तऽ छै जाबऽ तक युवा नहि एथिन आब के लऽ जेतै आगाँ? आब तऽ दोसर जेनरेशनमे जाय पड़लै। युवा आबि कऽ किछु काज कऽ रहल छथि, ओ सब की करथिन, घर आबि कऽ चाची अहाँके एकर अध्यक्ष बनऽ पड़त, एने ई संस्थाके गठन करऽ पड़तै मिथिलाके अनुपम डे। बौआ, अहाँ सबके एज जे ग्रुप अइ अहाँ सब नीकसँ काज कऽ सकै छी, हम एकटा सलाहकारके रूपमे जे हमरा बुते सलाह देल हैत हम अवश्य देब, मुदा एहि चीजमे हमरा इन्वॉल्व नहि करू। मुदा एहन परिस्थिति बनलै जे मिथिलाके अनुपम डेगके हम अध्यक्ष भऽ कऽ 1.5 साल तक मिथिलाके अनुपम डेग नेपालमे अनेक तरहक काज केलक, भाषाके मैथिलीके विकासके बात। तऽ ओतऽ समस्या की रहै, विचारधाराके एकटा टीम वर्क होइ छै, तऽ ओहि युवा सबके चाही छल हन मिथिला आओर मैथिली। ई चीज बुझऽके फेर ई छै जे मिथिला आओर मैथिली दुनूके अन्योन्याश्रय सम्बन्ध छै, बिना मैथिलीके मिथिलाके कोन वजूद छै। तऽ हमर जे काज भऽ रहल छलै, हमर नहि मतलब हमर सभक मिथिलाके अनुपम डेगके जे काज छलै ओ एहि तरहक छल जे सब गोटामे ई चीज सबसँ पहिने तऽ अहाँके एकटा मानसिक जागृति आनऽ पड़त। ई जे हीन भावनाके शिकार भऽ कऽ जे समस्या सब आबि रहल छलै, सबसँ पहिने तऽ हम बुझब, अपन भाषा बाजब। जखने भाषा बाजब, अपन जे हमर सबके कल्चर अइ, हमर जे परम्परा अइ ओ बुझब गुनब। पहिने हम मैथिल छी, पहिने हम बुझब तखन ने हम दोसरके बुझेबै। तऽ ओहिके लेल अहाँके दबाव सृजना करऽ पड़त। तुरन्तमे कोनो चीज आइ अहाँ सोचलियै काल्हि मिथिला आ मैथिलीके लऽ कऽ बहुत बड़का अहाँ किछु नहि कऽ सकै छी। सब चीजमे समय लागै छै, जादू मंत्र तऽ अछि नहि। ओहिठाम की भेल, चूँकि अहाँ ई बात जानै छी, एकटा एज भेलाके बाद जखन लोकके अनुभव होइ छै तखनके एकटा सोच आओर युवा अवस्थामे जे एकटा सोच होइ छै, युवा अवस्थामे की होइ छै, हमसब जल्दी किया नहि ई चीज कऽ रहल छी, हमरा सबके देरी भऽ रहल अइ। ओ 1.5 साल हमरा तऽ लागल, ओ 1.5 साल तखन हमसब 1.5 महीनोके नहि छी, अखन तऽ शुरू भेलै अपन काज केनाइ। आओर ई एकटा नीक प्लेटफॉर्म अइ, एहिसँ अहाँ जतऽ अपन मिथिला मैथिलीके सब काज कऽ सकै छी। ठीक, विचारधाराके अन्तर आबऽ लागल। ओ जे हुनका सबके ओ की लागनि, अहाँके जे सोच अइ, अहाँ बस खाली मैथिली मैथिली करै छियै, तहन मिथिला राज्य तहन तऽ हम बूढ़ भऽ जेबै, मिथिला कहिया बनतै? आरामसँ बिना कोनो एकटा होइ छै बहस, एकटा झंझट, कोनो झगड़ा, किछु नहि। हमरा लागल नहि, ई जे हमसब हमर सबके टीम अइ ओहिमे एक उम्रके बेसी लोक छथिन, हुनका सबके सहजताके सङ्ग हमरा सङ्गे, चूँकि हम अध्यक्ष छी, जिम्मेवारी तऽ हमर अछि, कतहु ने कतहु हुनकर सबके काजमे हमर रोकनाइ या टोकनाइ तऽ एकटा महत्व राखै छलै। हमरा लागल नहि, ई युवा सब अपना हिसाबसँ काज जँ करै छथिन, करऽ चाहै छथिन, तऽ हुनका सबके ओ स्पेस देबाक चाही। आओर इएह बात भेल। मिथिलाके अनुपम डेग आइयो अछि। एकटा आरामसँ बैस कऽ हम जे छै से हुनका सबके बस ई जगह देलियनि। आओर इम्हर सखी बहिनपामे मातृशक्तिके जगेनाइ। एक मिनट, हाँ, की एकरा एना कहल जा सकैए जे जखन अहाँ मिथिलाके अनुपम डेग छोड़लहुँ तकर बाद अहाँ सखी बहिनपाके एस्टेब्लिशमे लगलहुँ? नहि, हम तक पहिनहियो अहाँके कहलहुँ, सखी बहिनपा तऽ अपन काज, हम हमर जे सोच, जाहि सोचसँ निर्माण भेल छलै सखी बहिनपाके मानसिक चेतना जगेनाइ, ओ तऽ हमर सबके काज भेनाइ शुरू भऽ गेल छलै। सबगोटा मैथिलीमे पोस्ट करू, लाइव आउ, अपन अनुभव, जते दुनिआँमे अपना सब महिला छी, गुणसँ भरल छी, केओ सिक्की मौनी स्वेटर बिनै छी, अदौरी कुम्हरौरी चनौरी अचार पापड़, हम पहिनहियो अहाँके कहलहुँ, आइ घरवलाके कमाइसँ 2 पैसा, आओर यदि हमर अपने जरूरी नहि, ई चीज सखी बहिनपामे डेवलप करैके कोशिश कयल गेलै। हमसब सब सखी सब मिलकऽ, हमरा सबके नाम, अपन नामसँ लोकके बड़ प्रेम रहै छै, तऽ या तऽ हमसब फल्लाँके कनिआँ, फल्लाँके बहिन, फल्लाँके मायसँ आइ हमर कोनो नाम अइ आओर हमर अपन नामसँ एकटा पहचान बनय, ओहिके लेल शिक्षा बहुत जरूरी चीज छै। लेकिन अहाँ शिक्षित नहि छी के मतलब अहाँ कमा नहि सकै छी, एहन कोनो बात नहि अइ। केथरी सियै छी, सुजनी सियै छी, बड़ कनिआँ बनाबै छी, विध व्यवहारमे बनाबिते छी, ओकरा बाजारीकरण करैके जरूरी रहै। आब बिहारके लिट्टी चोखा कहू ओ, या अहाँ नेपालके कोनो खान पानके बात करू, तऽ हमर दलिपूरी, हमर बगिया केओ नहि बुझि पाबि रहल अइ। ओकरा के बुझायत? हमसब। आब सबसँ पहिने तऽ अपनामे विश्वास आनू। ई जे छै एकटा खास समुदायके काज छै, रोजगार तरफ लगनाइ, ओहि सब पर मे विजय पाबू। एखन कहलहुँ जे नामसँ बहुत प्रेम रहै छै। हाँ। आरती जीके अपना नामसँ कते स्नेह छै? जे जते सबके रहबाक चाही, जते अहाँके अपन नामसँ प्रेम अछि। हाँ, अछि। यदि अहाँके नाम गुंजन श्री के जगह कोनो दोसर चीज लिखा जायत, अहाँ हमरा तुरंत टोकब ओतऽ, छै ने? हम एहि संदर्भमे पुछलहुँ जे अहाँके मने अहाँ पर इंटरव्यू करैके समय जे हमसब रिसर्च करैत रही, तऽ अहाँके अगर मने सखी बहिन पास 100 बैनर अबैया, 100 पोस्टर अबैया, ओहिमे से लगभग 90 टा पर अहाँके फोटो रहैया। तऽ ई एक आदमीके संगठन छै कि या एहिमे बहुत रास आओर महिला छथिन? जँ छथिन तऽ हुनकर किया नहि फोटो आबि रहल छै, या ओ किया नहि पब्लिकमे आबि रहल छथिन? हम एहि सन्दर्भमे ई सवाल। बहुत नीक प्रश्न अहाँ उठेलहुँ हन। ई की अछि, हम कहलहुँ ने अहाँके, सोशल मीडियासँ एकरा जमीन पर उतारल गेल। ई मानसिक चेतनावला बात कहलहुँ। आइ यदि आइ कोनो महिला छथिन, ओ रोजगारमे एलखिन, हुनका यदि हिम्मत एलै ई काज करऽके लेल, ओ एहिठमा कोनो एकटा प्रोटोकॉल नहि बनल अछि। अहाँ जे बैनर बनायब ओतऽ हमर नाम या हमर मुँह रहबाक चाही। ओ जे काज करै छै तऽ ओ अपन व्यक्तिगत, कतहु जे अहाँ सब देखै छी, ओ एकटा कहि सकै छी अहाँ, एकटा हुनकर प्रेम कहू, एकटा आस्था कहू, ओ मात्र ओहिठमा रहैया। सखी बहिनपामे हमसब 40,000सँ बेसी यदि मैथिलानी छी, 40,000के ओहिमे योगदान छनि। कोनो एक आदमीके ओ सखी बहिनपा नहि छै, ना कहियो रहतै। हमसब जे 4-5 गोटा ओकर सखी बहिनपा के स्थापना भेला कतेक वर्ष भेलै? 7 साल लगभग। 7 साल में सिर्फ आरती झा किया छथिन? ई चीज अहाँ आरती झा से किया पूछि रहल छी? एहि चीज के लेल तऽ अहाँके दोसर से पूछऽ पड़त ने। बात के दोसर ठाम लऽ चलै छी। अहाँ एखन कहलहुँ जे 40,000 माने अहाँके संगठन जे छै, माने सखी बहिनपा जे एकटा संगठन अइ, ताहिमे 40,000 माने मैथिलानी छै। हाँ, हाँ। एहि 40,000 मैथिलानीसँ ई पूरा मिथिलामे की की परिवर्तन करैके नियार केने छी अहाँ? की प्लानिंग है अहाँके? परिवर्तन करैके नियार तऽ हमर मात्रके बात नहि अछि, हम सब मातृशक्ति मिलकऽ जी 40,000 के संगे हम कहि रहल हाँ, पहिने तऽ ई कही जे आब हमसब रजिस्टर्ड संस्था छी। एहि रजिस्टर्ड संस्थामे शुरूसँ आइ 7 सालसँ जे फेसबुक पर मे जे हमर सभक जे टीम छलै ओहि टीममे हम नाम लेबऽ चाहब। छाया झा छथि, दिल्लीमे रहै छथि, मनोरमा झा छथि, मैथनमे रहै छथि, सांत्वना मिश्रा छथि, दिल्लीमे छथि, स्नेहा शैलेन्द्र दरभंगामे छथि आओर कुमकुम झा एकर सलाहकार। ई 6 आदमी 7 आदमी मिलकऽ हमसब चूँकि बहुत रास काज करऽ पड़ै छै। अहाँ यदि फेसबुकेमे छी आओर बहुत संख्यामे अछि, केना अहाँ अपना, चूँकि अहाँ ओहिसँ काज कऽ रहल छी, अहाँ मानसिक चेतना जग लोकके भीतरमे हुनर छै ओकरा जगबऽके प्रयास कऽ रहल छी, भाषाके काज कऽ रहल छी, परम्पराके कल्चरके बात कऽ रहल छी। तऽ ओकर बाद हमसब आइ 4 साल अइ ई एकटा रजिस्टर्ड संस्थाके रूपमे एखन अछि। 4 साल काज 7 साल से करे, रजिस्टर्ड 4 साल। 4 साल से छी और हमसब भारत में सेहो छी और नेपाल में सेहो हमर सबके 22 आदमी के एकटा टीम अइ, कार्यकारिणी टीम। अरुणा दीदी छथि, हाँ रजिस्टर्ड अछि। अरुणा दीदी छथि, भारती सखी छथि, सुनीता सखी छथि, पूनम झा मैथिली सखी छथि, एवं प्रकारे 22 आदमी के कार्यकारिणी उम्हर अछि, उम्हर सोशल में अछि, एतऽ हमसब ट्रस्ट में एकर रजिस्ट्रेशन अइ और एकर विभिन्न रास अखन हमसब लगभग 125 इकाई अछि सखी बहिनपा के विश्व भरिमे। ओहि विश्व भरिमे जे 125 इकाई अछि सब ठाम एक एकटा विंग बनल छै, ओहिठामका प्रभारी उपप्रभारी कहि कऽ एकटा कमिटी सब ठाम तैयार छै। तऽ जहिना ओ बैनर अहाँ सबके ओ देखऽमे आबि रहल अइ आरती झा वाला, अहाँ बोकारो चलि जायब ओहिठुमका जे प्रभारी छथिन हुनकर मुँह ओहिठाम आबै छै ओकर। लेकिन अहाँ दिल्ली के प्रभारी नहि छी, लेकिन दिल्ली के कार्यक्रम में अहाँके बैनर हम तऽ सब ठाम छी। अच्छा, अहाँ सब ठाम। हम सब ठाम छी। आरती झा जी एखन कहै छलीह जे ओ सब ठाम छथि। हिनकासँ आओर गपशप करबै छोट सन ब्रेक के बाद। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है चैनल है मिथिला चैप्टर, कार्यक्रम का नाम है फेस टू फेस। उसका अतिथि छथि आरती झा। आरती जी, ब्रेक से पहले हम सब गप करैत रही सखी बहिनपा पर। सखी बहिनपा के टैगलाइन में एकटा शब्द अबैया सर्जक। की सब सर्जना छै सखी बहिनपा के, की संसार छै एकर, एकर कार्य पद्धति की छै, केना काज करैया, की की काज करैया? पहिनेहो चर्चा केलहुँ हन। हमसब एहि अपन समुदायके जखन लगभग 50% छी तऽ हमर सबके काजके भागीदारियो ओतबे रहबाक चाही। हम मैथिलानी मातृशक्तिके आर्थिक, सामाजिक, राजनैतिक अधिकार हमरा सबके चाही और ओहि चाहीके लेल हमरा सबके काज करऽ पड़त। सबसँ पहिने तऽ हमरा सबके अपना बुझऽ के अछि की हमसब करबै, केना करबै, केना अपना बच्चा सबमे हमसब अपन भाषाके चीज देबै, केना अगला जेनरेशन तक हमर कलाके, परम्पराके, अपन विध व्यवहारके सहेज कऽ बच्चा सबमे देबै, बच्चा सब फेर ओकरा अगला जेनरेशन, नहि तऽ खतम भऽ जायत। ओहिके अलावा हमरा सबके आर्थिक निर्भरता चाही। ओहि आर्थिक निर्भरताके लेल हमसब घर बैसल, चूँकि हमसब महिला छी, घरोके काज करऽ पड़ैया, बाल बच्चा सबटा सम्हारऽ पड़ैया, की एहन काज करी जे घर बैसल हमसब अपन जे कल्चर अइ ओकरो बचा लेब, परम्परा बचा लेब, 2 पैसाके अर्जन सेहो कऽ लेब। सृजक छी नहि मांगी अनुकंपा, सशक्त स्वर हम सखी बहिनपा। अक्षय आनंद सन्नी जी छथि। ई जे पंच लाइन अइ हमर सबके समूहक, ओ हुनका द्वारा देल गेल अछि। और देखब अहाँ प्रत्येक बैनर पर सबके ठोर ठोर पर में ई छै। हमसब अपना आपके ओहि आधार पर में काजो कऽ रहल छी। हम महिला सब अपन घर बैसल रोजगारके अवसर केना आबै। जेना एखन ई कोरोनाके समय छलै, कोरोनाके समयमे लगभग 2 लाख झोरा हमर सखी सब की करै छली जे अहाँके किछु सखी झोरा सियै छली, ओहिसँ रोजगार आबै छलनि, किछु सखी ओहिपर मिथिला पेंटिंग बनाबै छली। नेहा पुष्प सखी आओर श्वेता रानी सखीके ई सोच छलनि, ई जे चलि रहल अछि एखन जे प्लास्टिकके, झोरा नहि यूज हँ करू। हँ, प्लास्टिकके झोरा नहि यूज करू, तऽ ई एकटा एहन काज कयल जाय जे अहाँके रोजगारमूलक सेहो भऽ जेतै आओर सामाजिक रूपसँ अहाँ सेहो काज कऽ सकब। तहिना तहिना सखी बहिनपासँ हमसभ निःशुल्क आओर सशुल्क ऑनलाइन सेहो आओर ऑफलाइन सेहो सिलाइ कढ़ाइ बुनाइ मिथिला चित्रकला मिथिलाक्षर सब चीजके पेंटिंग सॉरी प्रशिक्षण हमसभ सखी बहिनपा द्वारा आयोजित कयल जाइए। ओहिमे हमसभ की करै छी, निःशुल्क ओतऽ होइए, ओहि तबकाके लोक सब जाति धर्म वर्गके लोक छथि, आर्थिक रूपसँ सब सबले नहि रहै छी। हमसभ आइ सीख लेब सिलाइ केनाइ, घर बैसल हमरा सबके रोजी रोटी भऽ जायत। आइ साया ब्लाउज सिएनाइ ओ सब यदि सीखती, ओकरा बाजारीकरण हमसब सखी बहिन पा जेतै 40,000 या 40,000 किया कहब, ओहि सङ्गे सङ्गे लाखोमे छी, परिवारोके लोक सब सङ्गमे छथि। हमसब हुनका लेल बाजार तैयार करियनि, ओ ब्लाउज साया सियथि, हुनका हमसब बाजार तैयार करियनि। हुनका ई नहि जे हम सिखा देलियै अहाँके काज ओतहि खतम नहि भऽ जायत। घर बैसल आइ माय पितियनि काकी नानी पीसी हुनका सबसँ अदौरी कुम्हरौरी चनौरी घर बैसल छथि, हुनका सब सनक के बनायत? ओ तऽ लुप्त भऽ रहल अइ आब चीज सब। बाजारसँ रेडीमेड कीन कऽ खाइ छी, न स्वाद अइ न कोनो बात अइ। एहिसँ की भेल, हुनका सबके सेहो नीक लागि रहल छनि, अरे हमरा ऑर्डर आबि रहल अइ, आरामसँ गीत नाद गाबैत ओ सब जे छै से बनेलथि। ओकरा बाजारमे उतारऽके काज की सखी करै छथिन। मॉलमे जाइ छी, दुकानमे जाइ छी, हमसब अपन सामानके बारेमे बताबै छियनि, हमसब सखी बहिन पास छी, घरके बनल ई चीज अइ। एहि तरीकासँ रोजगार भेट रहल अइ। पारम्परिक मूल भाषके हमसब गीत नादके प्रतियोगिता सेहो आओर एकटा समूह सेहो अलग अलग, साहित्यालय सेहो एकटा अलग विंग अइ। ओहि साहित्यालयके हिमाद्री मिश्रा दीदी आओर मनोरमा सखी ओहि साहित्यालय विंगके देख रहल छथि। ओहिमे हमसब लगातार कनि कनि दिन परमे वाचनके प्रतियोगिता, लेखन प्रतियोगिता, किएकि मैथिलीके बचबऽके यदि छै तऽ साहित्यके अहाँ कात नहि कऽ सकै छियै। साहित्यालय विंग अइ। तहिना पारम्परिक मूल भाषके गीत छाया झा सखी आओर हिमाद्री दीदी सेहो छथि ओहिमे, ओकरा देख रहल छथि। ओहिमे हमसब बारी बारीसँ जे छै कहियो समदाउनके कहियो सोहरके एहि तरीकासँ हुनका सबके बतबै छियनि जे ई जे पैरोडी चलि रहल अइ ओहि पैरोडी परमे जे अहाँ चलब अहाँके अपन भाषा आओर अपन केना आगाँ बढ़ेबै। ओ छोड़िकऽ ओकरे प्रतियोगिता होइ छै जे एकदम शुद्ध रूपसँ, किएकि हमसब धनी तऽ बड़ छी, ई सोहरसँ लऽ कऽ निर्गुण तकके गीत हमरा लागैए मैथिलीए भाषाटामे अछि। आओर भाषाओ बचा कऽ विद्यापतिके गीतमे हमही सब राखने छी। जँ राखने छी तऽ इतिहास बनि कऽ नहि रहि जाय, एकरा आगुओ कायम कऽ सकी, एहि तरहक काज सेहो सखी बहिनपा करै छथि। तहिना तहिना किताबके स्टॉल सब ई चीज देल जाइ छै जे अहाँके उपहारमे देबाक अइ, बच्चा सबके जन्मदिन करै छी या वैवाहिक वर्षगाँठ करै छी, उपहारमे अहाँ मैथिली पोथी दियौ। छोट छोट चीज अछि, हम कहै छी ने। ओकर बाद हमसब आइ तक 7 सालमे 7 रुपैआ हमसब किनको नहि जानै छियनि। हमर डोनेशन डोनेशन किनको, हँ, किनकोसँ हमरा सबके आर्थिक रूपसँ अखन तक हमसब बाहरी किनकोसँ 7 रुपैआ 1 रुपैआ नहि लेने छी। आइ जे 300सँ शुरू भेल रहै सखी बहिनपा, आइ 40,000 पहुँचाबऽमे हमर विश्व भरिके जते सखी बहिनपा छथि निस्वार्थ भावसँ लागल छथि। हम ई कहि देब जे हम तऽ हमही किछु कऽ देलियै, एकदम गलत। ओ तऽ एकटा सोच छलै, ओकरा आगाँ बढ़ेलखिन हमर सब स्वाभाविक छै, सखी सोच बहिनपा। एक आदमी के होइ छै, ओ इम्प्लीमेंटेशन जहन होइ छै तऽ बहुत सारा लोग बहुत, ओहिमे हँ, रहै छथिन। ई हमर जते सखी बहिनपा छथि अपन जेबीसँ पैसा लगा कऽ, आओर सालमे हमरा लागैए शायद 1-150 कार्यक्रम होइए। जखने कहलहुँ 100सँ बेसी इकाइमे छै, नेपाल आओर भारत आओर कनाडा, ऑस्ट्रेलिया, इंग्लैंड, अमेरिका, सब ठाम हमसब कार्यक्रम आयोजित केलहुँ। संस्थाके अकाउंटमे 1 रुपैआ नहि आबै छै। अहाँ बोकारोमे छी, अहाँ की करू, अहाँ पैसा किनकोसँ नहि लियौ, अहाँ पहिने कार्य योजना बनाउ। अहाँ अनाथालय, कोरोनाके टाइममे बाढ़िके समयमे 1.5 महीना तक हमर सखी बहिनपा सब टीम बना कऽ नावमे, ट्रैक्टर पर, बसमे पूरा घुमि कऽ राहत वितरण, ओहिमे मदद जते सखी सब छलखिन अपन अपन हिसाबसँ 100, 50, 10, 20 जिनका जे भेलनि। कहलहुँ ने, कोनो काज जे होइ छै एक आदमीके बुते तऽ सम्भवे नहि छै, सबके ओतबी योगदान छै अपन अपन, केओ विचारसँ, केओ पाइसँ, केओ देहसँ। मानि लिअ अहाँ जमशेदपुरमे कोनो काज भऽ रहल छै, अहाँके ई नहि, अहाँ पैसा किछु नहि अहाँ माँगि सकै छी। अहाँ पहिने बच्चो यदि बच्चा धियापुता कहै छै हम सिनेमा देखऽ जायब, तखन ने 100 टका दै छियै, 80 रुपैआके टिकट भेलौ, 20 रुपैआके सिंघाड़ा कीन कऽ खइहेँ। पहिने कार्य योजना बनाउ, की काज करब, ओहिमे की स्वेच्छासँ किनका इच्छा भऽ रहल अइ। केओ अनाथालय जेनाइ पसन्द करै छथिन, केओ बच्चा सबके काजमे। मानि लिअ व्हाट्सएप ग्रुपसँ हमसब कनेक्ट केने छी, ओ जते 100 इकाइके व्हाट्सएप ग्रुप छै, 40,000 आदमी व्हाट्सएप ग्रुपसँ कंट्रोल करै छियै। हँ, तऽ ओहि व्हाट्सएप ग्रुपमे छै एकटा प्लान जे फलना तारीखके हमरा सबके 1 जनवरी छै, किया नहि नया सालमे जे छै से हमसब, या होली छै, हमसब अनाथालय जाकऽ बच्चा सब सङ्गे मनायब। आब ओहिमे 200 छथिन यदि सदस्य, तऽ 200के ओहिमे इंट्रेस्ट नहि छनि, कोनो बात नहि, 50 टाके छनि ने, ओ अपन इच्छासँ 200, 100, 500 कलेक्ट केलखिन, ओकर जे चीज भेलै ओतऽके पैसा ओतहि खर्च भऽ गेलै, ओतऽके सखीके संतुष्टि भऽ गेलै। हम जे ई 100 टका देलहुँ, ई खर्चा हम अपने हाथसँ केलहुँ। तऽ ई जे आइ सखी बहिनपा पसरि रहल छथि, ओ अपन काजसँ मात्र पसरि रहल छथि। सखी बहिनपाके जतेक अहाँ काज कहल, जतेक डायमेंशनमे काज कऽ रहल अइ, 7 साल पहिले जे अहाँ सोचने रहियै ओकर कतेक संतुष्टि भेटैए? 7 साल पहिने अहाँ यदि कहब जे पहिनेसँ ई सोच बनल छै जे एते काज भऽ जेतै, तऽ शायद कहियो नहि भऽ सकतै ई सोच। हम कहलहुँ ने, शुरुआत बस एहिसँ रहै जे अपन मातृभाषा आओर ई मातृशक्तिके हमरा एकठाम पहिने जोड़ि लेनाइ अइ, आओर हमरा सबके सबसँ पहिने ई बुझऽ पड़त हमसब की छी, समाजमे हमर सबके की योगदान अइ, हमर सबके की काज हेबाक चाही। हम मैथिलानी छी, आइ प्रवासी भेलहुँ, ई पीड़ाके गप छै। अपन माटि पानि घर छोड़िकऽ हमसब यदि बाहर आयल छी, अहाँ बाहरमे रहिकऽ बेर बारी बारीसँ इहो सब प्लान बनै छै। हम कहै छियनि सासुरसँ बेसी जे एकटा होइ छै ने, जतऽ जन्म स्थान रहै छै, नैहरसँ कनि ने कनि बेसी लोकके लगाव रहै छै। ई हमर महिला सबके कमजोरी बुझू, मैथिलानी सबके। हम कहै छियनि अहाँ सासुर छोड़ू, अहाँ सबके लागैए यदि जे अहाँके गाँवमे एकटा स्कूल नहि यऽ, एकटा बाथरूम नहि यऽ, अहाँ भरोसपर नहि बैसू। अहाँके मुखिया की करैए, ओतऽके MLC विधायक अहाँके की कऽ दैए, छोड़ि दियौ ने, गोली मारू। अहाँ यदि प्रवासमे छी, 2 पैसाके यदि आमदनी अइ, एकटा टीम बनाउ। गामके सेहो इकाइके सखी सब, हमर बहुत रास टीम बनल अइ, गाँवके इकाइ सब सेहो आगू आबि रहल छथि। बेगूसरायमे हमर टीम अइ, सहरसा, पूर्णिया, सखी बहिनपाके, हमर नहि, सॉरी, सखी बहिनपाके टीम सब ठाम अछि। तऽ हमसब एहि तरीकासँ काज करै छी। आओर ओकर बाद अहाँके फेर की अछि, नेटवर्किंगके बात करै छी। 12 बजे रातिमे यदि दिल्लीमे कोनो मेदांतामे एकटा कोनो सखी आबि गेली, हुनका खूनके आवश्यकता छनि, किछु करैके आवश्यकता नहि छै, एकटा मैसेज गेल। कोरोनाके टाइममे यदि 2 यूनिट ब्लडके जरूरत रहै, ओतऽ 20-20 टा सखी 12 बजे रातिमे पहुँचल छथिन जे हम हमरा हमर खून दिअ। एकटा सखी ई नहि छै केओ किनको नहि चिन्ह रहल छथिन, ओ जे सखी शब्द छै ने, ओ एकदम कनेक्ट करै छै हमरा सबके। हमरा सबके लागैए हमर सबके सब महिलाके सुख दुख तऽ एके एके रङ्गके तऽ छी हमसब। महिलाके जे तऽ सुख दुख है, या अहाँके मने सखी जे महिला सब जे काज करै छथि, एहिमे अहाँ अपना विषयमे कहने छी, अहाँके जहन एतेक 40,000 सखी काज करै छथि तऽ 40,000 पुरुष सेहो हिनका पाछू छथिन, की लगैए जे ओ एतेक सपोर्टिव हेथिन भेटल है, वा कोनो एहन परेशानी एहिमे लगैए, एहन कोनो मामला हैंडल करैमे अबैए अहाँके? एकदम लागैए। हम की कहलहुँ, परिवर्तन जे छै, परिवर्तन तऽ एक दिनके बात नहि छै, ओहि परिवर्तनमे समय लागत। सबसँ पहिने तऽ हम महिला सबके विश्वास दियाबऽके काज करऽ पड़त अपन परिवारमे, आओर पुरुष सबके सहयोग हमरा सबके भरपूर भेटैए। ई हम झूठे कहि देब हमरा सबके बड़ समस्या होइए, से नहि होइए, होइ छलै शुरुआतमे। की होइए, सबसँ पहिने अहाँ सब जाइ छियै कथी लए? नाच गाना करै लए जाइ छियै, मनोरञ्जन करै लए जाइ छियै। यदि मनोरञ्जने करै लए जाइ छियै तऽ की अहीं सबके अधिकार अइ? अहाँ सब बाहर जाकऽ मनोरञ्जन कऽ कऽ आबै छी, किछु नहि। हमसब यदि एक जगह हमसब बैसलहुँ, हँसी मजाक केलहुँ, आइ यदि कतौके मॉलमे बैसल छी, कतौके हॉलमे बैसल छी, बाजि तऽ मैथिली रहल छी ने, एतऽ मैथिली तऽ गनगना रहल अछि ने, टाइम लागत ने। अचानकसँ कोनो चीज नहि हैत। ई परिवर्तनमे एखन बहुत समय लागऽवला अइ। पुरुष सबके सहयोग भेटते रहलै, आगुओ भेटते रहत। आओर ई साहित्यालयके विंगमे सांत्वना सखी दिल्लीके जे छथि, ओहो बहुत रास काज कऽ रहल छथि। एकटा कवितांगन हमर सबके विंग अइ, ओहिसँ सेहो जे छै कविता परमे बेसी फोकस ओहिमे रहै छै। आओर हम एहि तरीकासँ साहित्यके लऽ कऽ हमसब सेहो आगाँ बढ़ि रहल छी। अहाँ गप करैत रही 40,000 महिला सभक एकटा संगठन मने सखी बहिनपा, एहि पर कहैत रही अहाँ जे 40,000 लोक एक संगे फ्लोर पर एलखिन हेँ। एहि 40,000के एने मैथिलीके की सब फायदा भेलै? जेना हम एक दूटा एग्जाम्पल कहै छी जे 7 साल पहिले जहन अहाँ शुरू केने हेबै या 4 साल रजिस्टर्ड भेलाके बाद जहन शुरू केलियै, 4 साल पहिलेयो सेहो मिथिलाके वा आन ठाम जतऽ मैथिलीके पढ़ाइ छै विश्वविद्यालयमे, ओतऽ जे मैथिलीके पढ़ाइ छलै ओहिमे वएह 10, 15, 20 स्टूडेंट रहै छलखिन। आइयो 4 साल बाद 10, 15, 20 स्टूडेंट छथिन। एना आन आन आओर कएकटा क्षेत्र छै, तऽ सखी बहिनपाके की नहि एहिमे काज करैके चाही जे मैथिलीमे जे पढ़ाइमे जे विद्यार्थी सब नहि जा रहल छथिन तहियोमे हुनका हुनकर सहयोग लागै, वा एना लगैए जे ई काज कयल जा रहल छै, अपेक्षित सफल रिजल्ट नहि आबि रहल छै? अपन देखियौ, बहुत इएह नहि छै जे सखिए बहिन पाटा ई सब काज कऽ रहल छथिन। आन आन बहुत रास संस्था छथिन जे अपन अपन तरीकासँ काज कैए रहल छथिन। सखी बहिनपा तऽ प्राथमिक शिक्षामे मैथिलीके लेल मधुबनीमे सेहो आओर दिल्लीमे सेहो जंतर मंतर परमे प्राथमिक शिक्षामे मैथिली अनिवार्य रूपसँ होइ, ओहिके लेल हमसब अनशन परमे सेहो, आओर दरभंगामे सेहो, मधुबनी, दिल्ली। आओर हमर सभक सखी सबके जे प्लान अइ ओ इएह अछि जे ई दबाव बन, सबसँ पहिने तऽ आवाज जतऽ पहुँचबाक चाही ओतहि नहि पहुँच पाबि रहल अइ। हमसब जिनका चुनिकऽ आनै छियनि ओ अहाँ जिनका प्रतिनिधिए हमर सबके सही नहि छथि, ओ हमर सबके काज की करता? हुनका अपना जतऽ फायदा होइ छनि, जाहि समुदायसँ फायदा होइ छनि, ओ हुनका लए काज करै छथिन। एहि सब काजमे सखी बहिनपा लागल छथि। प्राथमिक शिक्षामे सेहो हेबे टा करतै। आओर आइ एखन हम जतऽ बैसल छी, आइ मैथिली मीडियामे बैसल छी, एकटा गर्वके बात अइ। एकटा ई सोच जे हमसब बाजै लए बाजैत रहू, मैथिलीके लेल एकोटा मीडिया हाउस नहि छै, एकटा पत्रिका नहि छै एहन जे हमसब पढ़ि सकी। सामनेमे परिणाम अछि। अहिना आइ अहाँके सामने बैस कऽ हम अपन बात राखि रहल छी। के संदर्भमे कहैत रही तऽ जेना एतेक बड़का अहाँके ऑर्गेनाइजेशन अइ, एहिमे बहुत रास हेथिन जे लेख मने लेखिका हेथिन, हुनकर किताब छपैत हेतनि। जतेक संख्या छै ऑर्गेनाइजेशनमे, की तकर 10% ओ किताब केने छथिन? पुरुष लेखकके छोड़ि नहि गप करै छी हम, जे लेखिका छथिन तिनकर गप करै छी। अगर हुनकर किताब छपि रहल छै तऽ की ओहि ऑर्गेनाइजेशनमे हुनकर किताब सर्कुलेट भऽ रहल छै? की 300 प्रति हुनकर कीनल जा रहल छै? बहुत सुन्दर सवाल केलहुँ गुंजन जी। अहाँ 300 प्रति छपेलियै, ठीक छै। अहाँ आइ कोनो समूहके मात्र मेम्बर बनि टा गेलियै, ताहिसँ अहाँके काज नहि खतम भऽ गेल। एतऽ अहाँके की योगदान अइ? आइ वएह 40,000मे हमसब संख्या परमे ओतेक, अहाँ जे कहै छी 40,000, तऽ 40,000 पूरा अपन फोर्स लगा कऽ काज कैए रहल छथिन, इहो जरूरी नहि छै। धीरे धीरे बढ़ि रहल छै। हमसब जते गोटा छी, आइ यदि कोनो एहन सखी जे जिनकर कनियो योगदान अपन मैथिलीके प्रति छनि, एना नहि छै ने अहाँ मैथिली लए पहिने किछु केने नहि छी, एकटा हम पत्रिका छपा लेबै, अहाँ चाहबै 300 सखी कीन लेती, ओहिके लेल ओ अखन मैथिलीके ओ स्थिति नहि एलैए। अहाँके 300 प्रति अहाँ यदि छपेलियै, ओहिसँ प्रति ओहिसँ पहिने अहाँके अपना मैथिली लए अहाँ कते काज केने छियै, कते सखी सब सङ्गे अहाँ कनेक्ट केने छियै, अपना आपके जोड़ने छियनि, अपन बात रखने छियनि, पहिने तऽ से वला बात हैत। आब हम कहबै हम किताब छपेलहुँ, अहाँ लऽ लिअ, हम किया लऽ लेब, अहीँके किया लेब? बहुत रास किताब आबि रहल छै बाजारमे। अखन की भेल हन, हम तऽ कहबे केलहुँ, हमर सबके कोशिश इएह रहैए जे उपहारके रूपमे मैथिलीए पोथी अहाँ सब लियौ। आओर बहुत रास सखी सब छपाबै छथि आओर हम सखी सब मिलकऽ खूब सहयोग करै छथिन, खूब बिकाइ छनि हुनकर सबके। आरती जी, कोनो भाषा जे जीवंत होइए ओकर कारणमे ओकर एकटा लिपि सेहो छै। बहुत रास चीज मिलके एकटा भाषा बनै छै। जेना भाषामे व्याकरण चाही, लिपि चाही, आ मैथिलीके लिपि सेहो छै। बल्कि एना कही जे बिहारमे जे स्पेशली भारतीय मिथिलाके जगह पर तऽ बिहारमे एकमात्र भाषा मैथिली छै जकरा अपन लिपि छै। लिपिके सन्दर्भमे केहन काज करैए अहाँके सखी बहिनपा? लिपिके सम्बन्धमे सखी बहिन खूब रास काज कऽ रहल छथि। मनोरमा सखीके संयोजनमे निःशुल्क सखी सबके प्रेरित कयल जाइए आओर व्हाट्सएप नम्बरके जरिए ऑनलाइन जे छै से मिथिलाक्षरके ट्रेनिंग हुनका सबके सिखायल जाइए मिथिलाक्षर लिपिके। 3 महीनाके कोर्स होइ छै, ओकर बाद सर्टिफिकेट देल जाइ छै। आओर कनि कनि दिन पर मे मिथिलाक्षरके प्रतियोगिता सब सेहो करबैत रहै छथिन। चूँकि अपन सबके जतेक वर्षों वर्षसँ जतेक पाण्डुलिपि सब अइ सबटा तऽ अपन लिपिमे लिखल अइ, आओर भाषा आओर लिपि दुनू अलग तऽ अछि ने। एते सशक्त जकर अपन लिपि हुए मिथिलाक्षर लिपि, तकरा बचाबऽमे सखी बहिनपा तिरहुता लिपि, ओकरा बचाबऽमे सखी बहिनपा एकदम जोरदार काज कऽ रहल छथि। आओर मनोरमा सखीके सङ्गे एकटा पूरा टीम काज करै छथिन ओहिके लेल, आओर विश्व भरिसँ लोकके जोड़िकऽ मिथिलाक्षर सिखाबऽके प्रति रुझान हमसब आनि रहल छी। थोड़ेक काल पहिले अहाँ कहलहुँ जे ई जे ऑर्गेनाइजेशन काज करैए एकर बहुत रास डायमेंशन अहाँ कहबो केलहुँ। एकटा महत्वपूर्ण बात जे अहाँ कहलहुँ से जेनाकि मिथिलामे बाजार नहि छै, मिथिलामे उद्योग नहि छै, तैँ हमरा सब कोनो आन ठाम पलायन कऽ जाइ छी अपन रोजगारके लेल। सखी बहिनपा एकटा महत्वपूर्ण काज कऽ रहल अइ जे घरे बैसल वर्क फ्रॉम होम जे I T मे होइत रहै से अहाँ सभक माध्यमसँ मिथिलाके गाम गाममे वर्क फ्रॉम होम होबऽ लगलै। तऽ ई जे वर्क फ्रॉम होममे अहाँ रोजगारके मने सृजन कऽ रहल छी, जेनाकि अहाँके टैग लाइनमे सृजक अइ, तऽ अहाँ जे सृजन कऽ रहल छी तऽ एकर की कंसेप्ट अइ, केना करै छी ई रोजगारके सृजन? सखी बहिनपाके एकटा विंग, जहिना कहलहुँ साहित्यालय अथवा मिथिलाक्षरके लेल काज कऽ रहल अइ, मिथिला पेन्टिंगके लेल काज कहू या निःशुल्क सिलाइ कटाइ बुनाइ, तहिना सखी बहिनपाके एकटा केन्द्र छै, सखी बहिनपा प्रोत्साहन केन्द्र। तकर संयोजिका श्रीमती हेमा, स्नेहा आओर शिप्रा, ई 3 गोटा ओकर 3टा सखी जे छथि ओकर संयोजिका छथि। आओर ओ तीनू मिलकऽ एकटा फोन कॉलसँ ओ सबटा सामान अहाँ ऑर्डर करू। बियाह, दुरागमन, बरसाइत, मधुश्रावणी, प्रवासी भेलाके बाद बहुत सामान हमरा सबके नहि भेटैए, नहि भेटैए, हमसब ओकरा ओरिएनाइयो बहुत मुश्किल छै, बहुत मुश्किल छै। तऽ एहिमे ई अछि अचार, पापड़, अदौरी, चनौरी, दनौरी, फोन कॉल छै, ओ तीनू संयोजिका छथिन सखी, आओर वएह सब जे छै विश्व भरिमे कुरियरके मार्फत द्वारा सबटा सामान भेजै छथिन। सखी बहिनपाके आओर बहुत रास काजमे से एकटा जे बाढ़ि सब जे आयल रहै तहिमे बहुत रास काज भेलै, केहन अनुभव रहल बाढ़िमे काज कऽ कऽ? ई जे मिथक छै ने जे फील्डमे काज जे छै से खाली पुरुष सब कऽ सकै छथिन, ई मिथकके बाढ़ि राहत योजना जे भेल छलै सखी बहिनपाके बहुत हद तक जे छै से तोड़लक। हम कहलहुँ ने ओ दरभंगा मधुबनीमे सेहो, किछु शहरमे, मुजफ्फरपुरमे सेहो, मुदा खास कऽ दरभंगाके सखी बहिनपा सब 1.5 महीना तक हुनकर सबके जो टीम छलनि ओ टोली बना बना कऽ मने जे सब गाममे सबसँ बेसी आफत आयल छलै ओ सब जाइ छलखिन हेल कऽ नाव सब पर जान जोखिममे दऽ कऽ। ओ एकटा सामाजिक रूपसँ कतहु ने कतहु एकटा एहि संस्थाके प्रति लोकके विश्वास आओर बेसी दिएलकै कि संस्था काज सामाजिक रूपसँ सेहो हम हमर सबके सरोकार आपदा जते कोरोनाके काल कहू, बाढ़िके काज कहू, कहैके मतलब हरेक ओ चीज जे हमरा सबके देखय पड़ैवला चीज अइ ओकरा हमसब अनठा कऽ आगू नहि बढ़ै छी, ओहिमे काज किनको करै छी। भरोसे नहि बैसै छी हमसब, अपना स्वयं अपना भरोसे काज हँ करै छी। अपना भरोसे हमसब काज करै छी। बहुत बहुत बढ़िआँ। विशेष रूपसँ जे हमरा एते लगै जेना 2टा पहिया एक सङ्गे चलतै तऽ कोनो गाड़ी बेसी दिन तक चलि सकै छै, तऽ हमरा लगैए जे सखी बहिनपाके माध्यमसँ दोसर पहिया, जेकि हालाँकि हम एकरा कमजोर नहि मानै छी, कहियोसँ स्त्रीके कहियोसँ जँ कमजोर मानल गेलै तऽ ओ गलत छै, ई तऽ सही बात छै, लेकिन एखन जे मिथिलामे विशेष कऽ कऽ जे स्त्री सब काज कऽ रहलखिन हेँ ओहिमे सखी बहिनपाके बहुत योगदान अइ, विभिन्न डायमेंशन पर काज कऽ रहल अइ। अपना सब ओहिठाम विवाहमे दहेजके लेब देब रहलैए, दहेजके क्षेत्रमे सेहो अहाँके काज अइ, की प्रारूप अइ ओहि काजके, केना करैए ओ काज? सबसँ पहिने तऽ हमसब एक दोसरके लाइव आबि आबि कऽ ई बुझबऽके प्रयास हमसब अपन हिसाबसँ केलहुँ जे दहेजके की नुकसान छै, फायदा नहि की नुकसान छै। आओर आदर्श बियाह समूह कहि कऽ एकटा विंग बनल छै जकर संयोजिका श्रीमती वंदना मिश्रा सखी छथिन। ओहिमे हमसब की करै छी, एकटा माध्यम बनै छै ओ समूह, वर पक्ष कन्या पक्ष, ओहिमे ओकर एकटा फॉर्म हुनका सबके भरऽ पड़ै छनि जे पाइ नहि लेबै, जे दहेज मुक्त बियाह करबै अपन बच्चाके, से सब मात्र एहिमे जुड़ि सकै छी। आओर विवाहके बाद जहन बियाह भऽ जाइ छै हुनका सबके खबर करऽ पड़ै छनि, सब जगहसँ हमसब पता लगेलहुँ बातमे सत्यता छै कि नहि, आओर सत्यापनके बाद सालमे एक बेर जखन सखी बहिनपाके स्थापना दिवस होइए ओहिमे ओहि सखीके हमसब स्टेज परमे बजा कऽ सम्मानित करै छियनि हुनकर एहि नीक काजके लेल। एहि तरहे हमसभ विचार बदलि रहल छी आओर हमर सखी बहिनपा सब बदलि रहल छथि, बहुत खुशी लागि रहल अइ। अंतिम एकटा सवाल पूछै छी आरती जी, कि भविष्यमे कोनो राजनीतिक महत्वाकांक्षा अइ अहाँके? देखू, अखन तक के हिसाबसँ सखी बहिन, हम अखने अहाँके 3टा बात कहलहुँ ने, आर्थिक, सामाजिक आओर राजनीतिक, तीनू कहलहुँ। अखन राजनीतिक अधिकार जाबत तक ई आर्थिक सबलता हमरा सबके नहि आयत, सामाजिक सबलता नहि आयत, ताबत तक राजनीतिक जाइके हमरा नहि लागि रहल अइ कोनो औचित्य छै। इहो तऽ भऽ सकै छै अहाँ जहन राजनीतिमे जेबै तऽ आओर बेसी प्रखरताके संग ई काज सब कऽ सकी। नहि, हमर सभक, हमरे टा नहि, सम्पूर्ण सखी बहिनपाके ई सोच अछि। समय एखन ओकर नहि एलैए, भविष्य केओ नहि देखलकैए, आगाँ की हैत ओ समय बतायत। आओर कोनो एहन बात जे अहाँ कहऽ चाही? हम तऽ एहि मंचसँ इएह अपील करऽ चाहबनि सब गोटाके, बस बाजै टाके लेल मैथिली मैथिली नहि करू, बाल बच्चा सङ्गे मैथिलीमे बाजू, हुनका बतबियौन जे अहाँके भाषा अइ, अहाँके मायके भाषा अइ। किएकि हम की देखै छी, हमर सखियो बहिनपा सब जते जोशसँ आबै छथि, फेर हुनको सब एहि मनसँ फेर अपन सखियो बहिनपा सब लए हमर सम्मान अइ। कृपया अहाँ सब अपन बाल बच्चा सङ्गे, अपन बर सङ्गे, अपन परिवारके लोक, अपन समाज सङ्गे मैथिली टामे गप करू। शुरुआतमे बस एतबी टा करू, विश्वास आबऽ लागत बाँकी चीज, तकर बाद अहाँके सब चीजके खगता हुअ लागत, अपन परम्पराके, अपन संस्कृतिके, अपन पहिरावाके, सब चीज अहाँ करऽ लागब। तऽ अपन सब गोटासँ इएह कहब, मिथिला मैथिली प्रेमी सबसँ, जे बहुत रास काज पड़ल छै, सब गोटा आगू आउ, अपन अपन हिस्साके काज करू, आओर एहि ई जे यज्ञ छै ओहिमे सब गोटाके आबऽ पड़त। आओर जतेक संस्था छथि बहुत नीक काज कऽ रहल छथि, हमरा सबके एक दोसर परमे विश्वास करऽ पड़त, एक दोसरके सहयोग करऽ पड़त, आओर हमसब किछु कऽ सकै छी। मैथिलीके विकास केओ रोकिए टा नहि सकैए। बहुत बहुत ऊर्जस्वित बात अपने कहलिए, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ अपन समय निकालि कऽ हमरा सब संगे बैसलहुँ, ताहिके लेल धन्यवाद अहूँके दर्शक लोकनि जे अपने लोकनि ई इंटरव्यू देखल पूरा। बहुत महत्वपूर्ण बात सब इंटरव्यूमे भेल, विशेष रूपसँ एकटा जे हमरो व्यक्तिगत रूपसँ विचारसँ हम सहमत छी जे अगर अहाँके घरक भाषा मैथिली अइ, अहाँ अपना घरमे मैथिली बजै छी, तऽ मैथिली दीर्घकालीन तक एहि धरापर रहऽवला छथिन, ई भाषा बाँचल रहतै। जँ कि भाषा बाँचल रहतै तऽ संस्कृति बाँचल रहतै, आ जँ ई दुनू बाँचल रहतै तऽ हम अहाँ बाँचल रहब। बाँचल तहियो सन्दर्भमे रहब जे मिथिला चैप्टरपर जे इंटरव्यू अपने देख रहल छियै तकरा जँ सब्सक्राइब अपने करी तऽ सेहो हमहूँ सब बाँचल रहब, नव नव एपिसोड लऽ कऽ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद अपने लोकनिके, अपने लोकनि देखलियै, संजोग लागए तऽ एकरा सब्सक्राइब सेहो करी, वीडियोके शेयर सेहो करी। धन्यवाद।